राशन कार्डमे बहुत जगह हमरा सबके सुनबामे भेटैए 200 400 दलाल जे छै से उगाही, अगर मानि लिअ जनप्रतिनिधि प्रत्यक्ष रूपसँ नहियो करै छथि तऽ कतहु ने कतहुसँ साइडसँ केओ लगुआ भगुआ लऽ जाइ छै। तऽ की अहाँके जँ अवसर भेटैत अछि अहाँ कार्यकालमे कमसँ कम एहि सब चीजसँ हमरा सब निश्चिन्त भऽ जाइ जे रमन जीके कार्यकालमे एहन तरहक चीज नहि हेतनि? कोनो भी हालमे पब्लिक कंसर्नमे जे भी कोनो काम छै ओहिसँ पैसाके उगाही नहि हेतै, चाहे ओ इन्दिरा आवास होइ, शौचालय होइ, राशन कार्ड होइ या कोनो आओर सरकारी योजना होइ, जकर फायदा सीधा सरकार दिअ चाहै छै मने पब्लिकके, ओहिमे कोनो तरहक उगाही हमरा कार्यकालमे नहि हेतै। एतेक अपने भरोसा राखू जे हम एहि लए बिल्कुल तत्पर रहब। कतहुसँ यदि एहन कोनो शिकायत भेटतै तऽ तुरन्त एहिपर एक्शन हेतै। जय मिथिला, हम छी ललित नारायण झा और अपने लोकनि के स्वागत कऽ रहल छी मिथिला मिरर में। मिथिला मिरर के जे चुनाव विशेष कार्यक्रम कहियो मुखिया जी छै तकर एकटा टटका और नवका अंक लऽ कऽ अपने लोकनिक सोझाँ छी। हमरा सब विभिन्न प्रखंड के अलग अलग पंचायत में जाकऽ जे छै से ओहिठुनका ग्राउंड रिपोर्ट देखाबै छी, ओहिठुनका जे भावी प्रतिनिधि सब छथि वा वर्तमान जे एखन मुखिया छथि 5 सालसँ ओ अपन प्रतिनिधित्व दऽ रहल छथिन, ओहिमे जे सहजतासँ हमरा सब सङ्गे जे छै से बैसबाके लेल तैयार होइत छथि तिनका सब सङ्गे जे छै से हमरा सब बातचीत करैत छी। सम्प्रति जे छै से आइ हम अपना गाँवमे छी, अर्थात मैलाम पञ्चायतमे छी। ई हमर घर अइ, ई हमर पञ्चायत अइ आओर मैलाम पञ्चायत 3 गाँवके एकटा पञ्चायत छै जाहिमे मैलाम, सिजौल आओर तिलै अबैत छै। तिलैके विषयमे कही जे बहुतायत जे साल रहलैए पञ्चायती व्यवस्थाके तऽ ताहिके बहुत रास समय जे छै से एहिठुनका मुखिया जे छै चाहे ओ स्वर्गीय जगदीश प्रसाद सिंह होथि या फेर 5 सालके कार्यकाल हुनकर बालक अरुण सिंह जीके रहलनि हेँ। ओहिके बाद जे छै से लगातार एहिठामसँ रमन कुमार सिंह अपन दावेदारी दै छथिन आओर सम्प्रति जे छै से रमन सिंहके विषयमे कही जे 1997सँ लऽ कऽ एखन धरि मैलाम पञ्चायतके या मैलामके जे पैक्स अध्यक्षके रूपमे जे छै से ओ लगातार बनल छथि। लगभग आब 25 साल हुनका हुअल जा रहल छनि, तऽ ई एकटा बहुत बड़का समय होइ छै एकटा जनप्रतिनिधिके रूपमे। हालाँकि मुखियाके रूपमे जे छै से पछिला चुनाव ओ किछु मार्जिनसँ जे छै से हारि गेल छलथि हेँ। हिनकासँ बातचीत करैसँ पूर्व जे छै से एकटा बात आओर अपने लोकनिसँ कही कि हम एहि पक्षमे नहि छलहुँ हेँ जे मैलाम पञ्चायतमे हमसब रिपोर्टिंग करी वा कोनो तरहक इन्वॉल्वमेंट मिथिला मिररके होइ, लेकिन फेर मोनमे एहन तरहक बात आयल जे एक दिस अगर हम दावा ई करैत छियै जे पंचायत चुनावमे खास कऽ मिथिला क्षेत्र या बिहारमे अगर कोनो मीडिया सर्वप्रथम प्रवेश केलकै तऽ ओ मिथिला मिरर छलै, तखन अहाँ दोसर दोसर पंचायत जेबै आओर अपना पंचायत अगर अहाँ नहि एबै तऽ अहाँके नैतिकता वा अहाँके व्यक्तित्व पर कतहु ने कतहु प्रश्न चिन्ह जे छै से ठाढ़ हेबे टा करत। तैँ हमरा सब सोचलहुँ जे अपना पंचायतमे जे जमीनी हकीकत छै तकरो देखायब आओर जे व्यक्ति सहजतासँ हमरा सङ्गे बैसबाक लेल तैयार हेतथि तऽ एकटा मतदातासँ इतर जे छै से एकटा रिपोर्टरके रूपमे हम हिनका सबसँ जे छै एकटा पत्रकारके रूपमे बातचीत करबनि। सवाल ओहने हार्ड हिटिंग हेतै ई जनैत जे हम एहिठुनका मतदाता छी, हम एकटा वोट एहिठाम देबे करबै, लेकिन हम ओहिसँ पहिले एकटा पत्रकार छी आओर जे पत्रकारिता धर्म छै तकर निर्वहन जे छै से पूर्ण जे छै से निष्पक्षतापूर्ण हेबाक चाही। आउ सबसँ पहिले जे छै से रमन बाबूके स्वागत करैत छियनि। बहुत बहुत स्वागत, अभिनंदन अहाँके मिथिला मिररमे। धन्यवाद, धन्यवाद अपनेके। पंचायतमे एलहुँ बहुत व्यस्त रहलाके बादो, एहिके लेल बहुत बहुत आभार, धन्यवाद अपनेके। जनप्रतिनिधि अहाँ छी हे लगातार लगभग 25 साल जे छै से सिल्वर जुबली कहल जाइ छै, आब अहाँ मनेबाक दिस अग्रसर छी, अगिला साल अहाँके 25 साल पुरि जायत। तऽ हमसब जतऽ जा रहल छी ताहिमे भ्रष्टाचार जे छै से एकटा बड़ पैघ मुद्दा छै, चाहे ओ 12,000मे 2,000 शौचालयके रूपमे होइ या प्रधानमंत्री आवास जे पूर्वके इन्दिरा आवास छलैए ताहिमे जे कतहु 10,000 कतहु 15,000 कतहु 20,000 मुँहमाँगा एहन तरहक चीज आबि रहल छै। तऽ पैक्सके जे एखन तकके कार्यकाल रहल हँ तऽ की रमन जी ईमानदारीसँ कहि सकै छै जे ओ कमसँ कम भ्रष्टाचार मुक्त रहलैए? बिल्कुल, अपने एहि पंचायतके छियै, लोकसँ पुछियौन, आइ तक हम लगभग पूर्वमे ई ज्वाइंट छलै, गंगद्वार पंचायत पैक्स छलै, आब अलग भऽ कऽ ई मैलाम पैक्स भऽ गेलैए। हम लगातार किसानके फसल बीमाके लाभ या एम एस पी पर मने धान आओर गेहूँ खरीदके मुद्दा होइ, मने लोन दैके अथी होइ, आइ तक यदि कोइ साबित कऽ देथि जे हम हुनका लोन दऽ कऽ या दिया कऽ यदि ओहिमेसँ 5 रुपैआ हुनकर हम राखि लेने होइयनि या हम कतहुसँ हुनका कहने होइयनि जे बैंकमे अहाँके रुपैआ लागि गेल ताहि दुआरे हम एतेक कम रुपैआ अहाँके दै छी, या एम एस पी मे 1 रुपैआ यदि हम कम देने होइयनि, तऽ ई यदि अपनेहु एहि पञ्चायतक वासी छी, आओर पत्रकार छी। बिल्कुल अपनेके अथी अछि जे हमरा आजादी अछि जे पूछि कऽ, आओर यदि एहिमे हम दोषी छी तऽ सार्वजनिक रूपसँ हमरा जलील कयल जाय। हम एहिमे बिल्कुल अपना तरफसँ पारदर्शी रहलहुँ हेँ आओर प्रायः एहि पंचायतक लोक ई नहि कहता जे हमरा ओ लोन दिया कऽ हमरासँ ओहिमे पाइ लेलनि हेँ या हमरा एम एस पी सरकार जे घोषित करै छै से हमरा नहि दै छथि। आओर पैक्सके तऽ आओर कोनो काम छै नहि। पहिले खाद अबै छलै, बीज अबै छलै, लेकिन आब प्रायः ओकरा पैक्ससँ मने हटा देल गेल छै। पैक्सके ई कारोबार बन्द भऽ गेल छै। चूँकि आधा दाम फ्री बीज आओर खादके व्यवस्था ब्लॉकके माध्यमसँ सरकार करै छै, तऽ पैक्स ओहि तरफसँ उदासीन भऽ गेल छै। ताहि दुआरे खाद आओर बीज पैक्समे नहि आबि रहल छै। हजारो किलोमीटरके हमरा सभक यात्रा अइ आओर प्रायः जखन हम दोसर गाँवमे जाकऽ जे छै से ओहिठुनका जनप्रतिनिधि सबके ई बात कहैत छियनि जे अहाँ गाँवके कोनो जाति, कोनो धर्म, ककरो स्त्रीगण, ककरो बेटी अगर रस्तापर पैखाना करै लए बैसै छै आओर गाड़ीके लाइटपर जखन ओकरा साड़ी उठल साड़ी खसाबऽ पड़ै छै या बैसिकऽ उठऽ पड़ै छै तऽ हमरा लगैए जे ओ बहुत वेदनावला स्थिति रहैत हेतै। आओर ई कहबामे जे छै से हमरा कनिकबो असोकर्ज नहि भऽ रहल अइ, कारण अहाँ दोसरके आलोचना करै छी तऽ स्वयंपर आलोचना जे छै से झेलबाक सेहो ओहिमे अहाँके मद्दा हेबाक चाही, तखन भेलै असली इन्सान। चाहे ओ मैलामके एन्ट्रेंस होइ, सिजौलके एन्ट्रेंस होइ आओर तिलैके एन्ट्रेंस होइ, तीनू जगह हमर माय बहिन सब अहिना जे छै से साड़ी कखनो ऊपर करैत छथि लाइट ओ गाड़ीके लाइटपर, कखनो नीचाँ करैत छथि। तऽ की जँ अहाँके एहि पञ्चायतके जनता अगर अवसर दैत छथि तऽ अहाँके सङ्गे, चूँकि अहाँ पञ्चायतके पहिल आदमी हैब, किछु थोड़े मोड़े हमहूँ सब सहयोग कऽ सकै छी, कि एहि चीजके हमरा सब बन्द होइत देख सकै छी? निश्चित रूपसँ एक सालके अन्दर बिल्कुल जे छै से खुलामे शौचसँ मुक्ति दियाएब एहि पञ्चायतके। ओहि लए हमरा जतऽ जाय पड़त, हँ, सरकार सेहो मदद करै छै, सुलभ इंटरनेशनल सेहो एहिके लेल तत्पर छै आओर ग्राम पञ्चायतमे सेहो मने छै, ग्राम पञ्चायतके नैतिक जवाबदारी छै जे खुलामे शौच मुक्त कयल जाय। पूरा देश मने एहि लए से तत्पर छै, लेकिन तैयो दुर्भाग्यपूर्ण स्थिति छै जे खुलामे शौच बन्द नहि भेलैए आओर एकरा मने अविलम्ब बन्द हेबाक चाही जे घरक महिला सड़कपर नहि निकलथि शामके। दोसर ठामके जे मुखिया सब छथि तिनका लग हमरा गेनाइ सोचि विचारिकऽ जाय पड़त, मुदा हमसब तऽ एक जगह छी आओर एहिठाम तऽ अहूँ देखबे करबै, अहूँ प्रवेशे करब, हमहूँ करब, तऽ हमरा लगैए अहाँ लग एनाइ हमरा लेल सहज रहत। तऽ सिर्फ जे छै से कोनो रोडो मैप अइ या एखन चुनाव जितबाक छै तऽ तैँ जे एक सालके अन्दरमे हम ई खतम कऽ देबै, तऽ सिर्फ ई हवा हवाइवला बात? नहि, हम निश्चित रूपसँ ईमानदार प्रयास करब। हम सुलभ इंटरनेशनलसँ सम्पर्क बनायब आओर ओहो मदद करै छथिन आओर हर घरमे शौचालयके लेल सरकारी प्रोविजन सेहो छै। किछु स्वयंसेवी संस्थाके माध्यमसँ एहि लए हम बिल्कुल ईमानदारीसँ प्रयास करब जे जल्दसँ जल्द मने एहिसँ मुक्ति भेट जाय पञ्चायतके लोकके। अब अबै छी जे पछिला जे अहाँके चुनाव छल बहुत कम मार्जिनसँ अपने एहिठामसँ हारल रही, तकरा बाद जे छै से एहन होइ छै जे अहाँ चुनावमे पराजित भऽ गेलहुँ तऽ लोक क्षेत्रसँ पड़ा जाइ छै, मुदा ताहिमे अहाँ कतहु ने कतहु बनल छी ओहि दुआरे जे पैक्ससँ अहाँ जुड़ल छी। तऽ एहि 5 सालमे जे छै से जनताके सङ्गे केहन कनेक्शन रहलै? पैक्सके अगर छोड़ि देल जाय तऽ दोसर चुनावमे जे छै से आशीर्वाद अहाँके पूर्ण भेटल। आब किछु मतसँ हारि गेनाइके मतलब ओ ब्लेम अहाँ जे छै से ओहि जनताके नहि कऽ सकै छियै। तऽ केहन समय रहलै आओर जनताके केहन स्नेह अहाँके भेटल एहि 5 सालमे? बिल्कुल हम ओतबे वोटसँ चुनाव हारल छी पछिला बेर जते हमरा छापपर अङ्गूठाके निशान लागि गेल छलै, बोगस वोट भऽ गेल छलैए। मने हमर ईट छाप छलै आओर लगभग 72-75 टा हमर सिर्फ अङ्गूठा निशानके बैलेट निकलि गेल छलै, जे ओहुना मने सरकारी नियमके तहत काउंटेड नहि भेलै, काउंटिंगसँ बाहर राखल गेलै, तैँ हम चुनाव हारि गेलहुँ। आओर ओहिके बाद लगातार पैक्सके एक्टिविटी कम भऽ गेल छै, चूँकि मने लॉकडाउनके चलते बैंको सबके स्थिति बढ़िआँ नहि छलै, तऽ लेनदेन जे छै से बहुत बढ़िआँ ढङ्गसँ नहि होइ छै। पहिले खूब पाइ लोकके दैतो छलियनि, लोको वापस करै छलखिन बैंकके, लेकिन 2-3 सालसँ बैंकके स्थिति आ खास कऽ कोऑपरेटिव बैंकके जब नोटबन्दी भेलै तऽ कोऑपरेटिव बैंकके एहिसँ अलग कऽ देल गेलै आओर ओहि दिनसँ कोऑपरेटिव बैंकके स्थिति पूरे देशमे बढ़िआँ नहि चलि रहल छै। लगभग कई बेर मने कोऑपरेटिव बैंकके बन्दीके स्थिति आबि गेल छलै, तैँ बढ़िआँ काम पैक्समे एहि 2-3 सालसँ नहि भऽ सकलैए, लेकिन तैयो हम लगातार लोकसँ से जुड़ल छी, गाँवमे रहै छी। कोनो दिन एहन नहि होइ छै जे हम एक बेर मैलाम या सिजौल मने नहि जाइ छी। लोक लगातार बनल छै। हमरा मुखियाके चुनाव हारलाके बादो लोक बहुत स्नेह सम्मान दै छथि, हमहूँ बुजुर्गके बहुत सम्मान दै छियनि। छोट जे छथि हमरासँ, मने जे हमरासँ जूनियर क्लासमे पढ़ै छलाह, ओ हमरा हम सबके स्नेह दै छियनि आओर हमरा लोक सम्मान दै छथि। हम लोकसँ जुड़ल छी लगातार पंचायतमे। रोड मैप की छै? अगर अहाँके अवसर भेटैत अछि तऽ कोनो जे काज रोड मैपके हिसाबसँ होइ छै, एकटा विजनरी या एकटा विजनेबल जे लोक होइत छथि, हुनकर जे एकटा दूरदर्शी सोच होइ छनि, या कोनो जे मैनेजमेंट होइ छै ओहिमे 2 इयर्स या 3 इयर्स या 5 इयर्स एकटा प्लान होइ छै जे पहिल सालमे हम ई एकटा रूप प्रारूप देखै छियै, दोसर सालमे ओकर एक्जीक्यूशन हेतै, एना जे छै से हम आगाँ बढ़ब। तऽ एहन कोनो रोड मैप अहाँ लग जे अगिला अगर 5 इयर्सके अगर अगिला पंचवर्षीय अगर अहाँके केओ गोटा एहिठाम दऽ रहल छथि तऽ ओकर की प्रारूप, कोन मॉड्यूलके लऽ कऽ जे छै से अहाँ आगाँ बढ़बै? हम पहिल साल एतऽ स्वास्थ्य व्यवस्था बहुत खराब छै। सबसँ पहिल काज स्वास्थ्य मने सेवा बहाल होइ एतऽ। एतऽ एकटा एडिशनल पी एच सी काम कऽ रहल छै कागजपर, लेकिन धरातलपर नहि छै। 2000सँ पहिले ही एतऽ चलै छलैए, आइ ओ मृतप्राय छै। मैलाममे से ओकर भवन सेहो बनल छै, लेकिन नहि ओतऽ डॉक्टर छथिन, नहि नर्स छथिन, नहि कम्पाउंडर छथिन, मने कोनो स्टाफ नहि छै ओहिमे। लगातार मने पछिला 18-20 बरससँ ताला लगले छै। ओकरा निश्चित रूपसँ पहिले चालू करायब। स्वच्छता अभियान मने ई दुनू हमर टॉप प्रायोरिटी पर अछि। हमर पंचायतमे एहन कोनो मने जगह नहि छै जतऽ हमर पंचायतके यदि कोनो सम्बन्धी या इष्ट मित्र बाहरसँ आबथि तऽ ओ घुमि सकथि, टहलि सकथि, कतहु बैसि सकथि, एहन हमरा पंचायतमे कोनो जगह नहि अछि। एहि लए एकटा सुन्दर सन लाइब्रेरी जाहिमे धार्मिक पुस्तक सहित मने लिटरेरी बुक्स मने सब मैक्सिमम रहतै। आओर जे सबसँ हमरा ओहिठाम सन्दीप यूनिवर्सिटी मने बनि गेल छै जे हमरा सब लए बहुत बढ़िआँ, हमरा बच्चाके, हमरा पंचायतके लेल गौरवके बात छै। बीचमे अहाँके हम रोकऽ चाहब, जहाँ तक लाइब्रेरीके बात छै तऽ लाइब्रेरी अहाँके हम अलॉट करबा देब, ओ हमरा अलॉट भऽ चुकल अइ। विधान पार्षद छथि प्रेमचन्द्र मिश्र जी, ओ हमरासँ कमिट कयने छथि, ऑन कैमरा कमिट कयने छथि जे ललित जी एकटा लाइब्रेरी हम अहाँ गाँवके देलहुँ, ओ अहाँ जतऽ हमरासँ लिखबा ली ओकर हम अहाँके लिख देब। तऽ जँ अहाँ एहि पञ्चायतके अहाँ या जे केओ गोटा अगर जे जनप्रतिनिधि बनैत छथि ओ हमरा एकटा जगह दऽ दौथ, लाइब्रेरी अहाँके हम दऽ दै छी पहिल सालमे। बहुत बहुत धन्यवाद। ई तऽ हमरा एकटा बिना मेहनत कयल उपलब्धि हमरा पंचायतके, या यदि हम मुखिया होइ छी तऽ हमरा लए हैत। आओर अपनेके सहयोग निश्चित रूपसँ मने चाही या भेटत। अपने एहि पंचायतके रेपुटेड लोक छी, ताहि दुआरे अपनेके स्नेह सहयोगसँ पंचायत निश्चित रूपसँ आगू बढ़तै से हमरा पूर्ण विश्वास अछि। एहि पंचायतके की जेना आवास छै वा शौचालय छै इत्यादि इत्यादि जे चीज सब छै, जाहिमे राशन कार्डमे बहुत जगह हमरा सबके सुनबामे भेटैए 200-400 दलाल जे छै से उगाही, अगर मानि लिअ जनप्रतिनिधि प्रत्यक्ष रूपसँ नहियो करैत छथि तऽ कतहु ने कतहुसँ साइडसँ केओ लगुआ भगुआ लऽ जाइ छै। तऽ की अहाँके जँ अवसर भेटैत अछि अहाँ कार्यकालमे कमसँ कम एहि सब चीजसँ हमरा सब निश्चिन्त भऽ जाइ जे रमन जीके कार्यकालमे एहन तरहक चीज नहि हेतनि? कोनो भी हालमे पब्लिक कंसर्नमे जे भी कोनो काम छै ओहिसँ पैसाके उगाही नहि हेतै, चाहे ओ इन्दिरा आवास होइ, शौचालय होइ, राशन कार्ड होइ या कोनो आओर सरकारी योजना होइ जेकर फायदा सीधा सरकार दिअ चाहै छै मने पब्लिकके, ओहिमे कोनो तरहक उगाही हमरा कार्यकालमे नहि हेतै। एतेक अपने भरोसा राखू जे हम एहि लए बिल्कुल तत्पर रहब। कतहुसँ यदि एहन कोनो शिकायत भेटतै तऽ तुरन्त एहिपर एक्शन हेतै आओर एकरा रोकल जेतै। पछिला 5 सालके जे कार्यकाल छै पंचायतके, तकरा कोन दृष्टिए देख रहल छी अहाँ? एहि पंचायतमे पछिला 5 सालमे तऽ कोनो काज भेबे नहि केलैए। मनरेगा कतऽ चललै से हमरा सबके कोनो धरातलपर नहि देखा रहल अइ जे मनरेगासँ कोनो काम भेलै। एखनो अपनेके गाम मैलाममे देख लियौ, मने कोनो गली एहन नहि छै जे मने ओहिमे चलैके स्थिति रहै छै बरसातमे। कमसँ कम हरिजन मने टोल जे छै, मने महादलित टोला, ओहिमे एखनो कीचड़ छै। सरकारके महत्वाकांक्षी योजना नल जलमे एहि पंचायतमे करोड़ो रुपैआके निकासी भऽ गेल छै। कोनो एहन वार्ड नहि छै जाहिमे नलसँ जल पब्लिकके प्राप्त होइत होइ, कतहु नहि एहन भेटत। 11 मे सँ कोनो वार्डमे नहि, एक आधटा वार्डमे जेना हमरा सब मने चुनाव लड़ै छी ताहि दुआरे 7 नम्बर वार्डमे काम तऽ भऽ गेलै लेकिन ओ चालू नहि भऽ सकलै। ओ कतहु मने पहिले दिन दोसर दिन यदि ओकरा चालू कयल गेलै तऽ लीकेज भऽ गेलै, ओ लीकेज दुरुस्त नहि भेलै, बन्दके बन्द पड़ल छै। आओर वार्डमे तऽ एखन तक कंस्ट्रक्शनो नहि भेलैए, पाइ सबटा निकलि गेल छै। ओना ई बात जे कहि रहल छी से बड़ा दुर्भाग्यके बात छै जे प्रायः गामे गामे जे छै से हमरा सब जाकऽ लोकके जगाबै छियै, मुदा हकीकत ई छै जे हमर जे अप्रोच रोड अइ, जे हम अपना आङ्गनसँ जे निकलैत छी तऽ ओहिठामसँ जे लगभग 150 मीटरके ओ रोड छै आओर ओ कच्ची छै आओर इएह स्थिति छै जे कहियो मुखिया जी कार्यक्रमके शुरुआत करैत छथि या जे पंचायत चुनावमे मीडियाके उतारैत अछि ओकर अपन गली जे छै से ढलाइ नहि भेल छै। ओ पंचायत समितिसँ सेहो भऽ सकैत छलै, मुखिया तऽ बहुत दूरके बात छै, जिला परिषद सेहो नहि कऽ सकला, मुखियो जी कऽ सकैत छलथि हेँ, बेर बेर आग्रहो कयने रहियनि लेकिन नहि केला। एहि बातके हमरा व्यक्तिगत रूपसँ जे छै से कचोट अइ। हँ, ई जरूर छै जे हमरा कहलापर जे छै से ओहिपर बहुत थाल रहै तऽ 2 या 3 ट्रैक्टर जे छै से ओ ईंटा जरूर दऽ देने रहथिन, लेकिन 14ममे करब 15ममे करब, एस्टिमेटेड एतेकके छै ई छै। लेकिन ई हकीकत छै जे चाहे ओ एकटा एहि पंचायतके मतदाताके रूपमे अगर ललित झा होथि या मिथिला मिररके सम्पादकके रूपमे होथि, ओ अगर अपना आङ्गनसँ निकलतथि तऽ हुनकर 150 मीटरके रोड आइयोके डेटमे कच्ची छनि। ई एहि पंचायतके ई जे छै से हमर हकीकत जे छै से ई वास्तविकता अइ। खैर, जनतासँ जे छै से की आह्वान करऽ चाहबै? बदलावके मन जनता बना लेने छथि, निश्चित रूपसँ बदलाव हेतै आओर हम उम्मीद करै छी जे हमरा एहिबेर लोग मुखियाके रूपमे चुनता आओर हम अपना पूरा क्षमताके उपयोग कऽ कऽ हम अगिला 5 सालमे जे हमर पंचायत पछिला किछु दिनसँ पाछू चलि रहल अछि तकरो पटरीपर आनिकऽ आओर हम 5 सालमे अगिला 10 सालके काम कऽ कऽ आ तकर बाद हम रिटायरमेंट लेब एहि पंचायतसँ। एहि पंचवर्षीके बाद चुनाव लड़ैके कोनो इच्छा आओर इरादा नहि रखै छी। एहि पंचवर्षीयके बाद कोनो चुनाव? जी नहि, चुनाव नहि लड़ब। नहि, ओना लोकमे जे छै से एकटा भ्रान्ति ई छै या कतहु कतहु हमरा सबके स्मर बात सुनबामे अबैत अछि एकटा पंचायतवासीके रूपमे जे जँ रमणजीके मुखिया बनायल जायत ओ तऽ मधुबनी ओगरि कऽ बैसल रहै छै, तऽ एकटा आदमीके जे आवासीयो बनाबऽ पड़तै या एकटा सिग्नेचरो करऽ पड़तै तऽ मधुबनी लोकके दौड़ऽ पड़तै, तऽ अहाँके पाछाँ पाछाँ लोक मधुबनी पंचायतवासी दौड़ै या फेर अहाँ जे छै से एहिठाम आबि कऽ बैसबै थिर भऽ कऽ? ई तऽ सिर्फ विरोधी जे छै से एहन प्रोपगेंडा करै छथिन, एहिमे कोनो सच्चाइ नहि छै। हम काम करै छी ओहिके सिलसिलामे, हम ठेकेदारीके काम करै छी ओहिके सिलसिलामे हम दिनमे एम्हर ओम्हर जाइ छी, लेकिन यदि पंचायतके लोकके काम रहतै तऽ हम तऽ एतऽसँ दिल्ली तक जाइ छियै लोकके लऽ कऽ, पटना तक जाइ छियै। अखनिए हालमे अहीँके महिलामके मने एकटा पेशेंट छलखिन हेँ, हँ मने एक दू 3 मास पहिलेके गप छै, इमरजेंसी भऽ गेलै तऽ हुनका लऽ कऽ मधुबनीसँ पटना तकके यात्रा केलहुँ हेँ। एहन कोनो अथी नहि छै, लोकके यदि हमर काम रहतनि तऽ हम 24 घण्टा हाजिर छी। आओर मधुबनीमे हमर आवास मने पैतृक आवास अछि ओतऽ, एहिसँ तऽ इनकार नहि कयल जा सकै छै, लेकिन हम ओतऽ रहै छी एहन कोनो बात नहि छै। मने नहि हम ओतऽ बेसी टाइम दै छियै आ नहि ओतऽ रहै छी। हमरा गामसँ नीक कतहु नहि लगैए, हम गाँवमे छी, गाँवमे बनल रहब। हमरा प्रायः रोज गाँवके लोक देखै छथि, एहिमे मधुबनी आओर दरभंगा जाइके कोनो बात नहि छै। हम निश्चित रूपसँ एतहि रहिकऽ लोकके सेवा करबनि। सिम्बॉल की छै आओर अपना मतदातासँ जे छै से की आह्वान करऽ चाहबै? एक बेर हमरा मौका देल जाय। एहि पंचायतमे जते भी लोग चुनाव लड़ै छलखिन हेँ सबके लगभग मौका भेट गेलनि हेँ। हमरा एहि पंचायतके जनता मुखियाके रूपमे मौका नहि देलथि हेँ। हमरा उम्मीद अछि जे एहिबेर लोग हमरा मौका देता मुखिया बनाकऽ आओर हमर हुनका प्रति की स्नेह आओर योगदान छै पंचायतके विकासके लेल हम की कऽ सकै छी से बहुत किछु तऽ कहल नहि जा सकैए, लेकिन मने लोग हमरासँ परिचित छथि ताहि दुआरे हमरा क्षमताके हमरा ऊर्जाके लोग जनै छथि आओर मने उम्मीद अछि जे एहिबेर लोग हमरा सहयोग कऽ कऽ हमरा वोट दऽ कऽ चुनाव चिन्ह हमर बैगन अछि, EVM के क्रमांक संख्या 6 पर अंकित अछि। हँ जी। अन्तिम ई व्यक्तिगत हमर सवाल अइ जे हम प्रायः हर जनप्रतिनिधिके कहै छियनि, एकटा वचन अहाँसँ हम लेब जे जँ ई पंचायत महिलाम पंचायतके जनता अपनेके अवसर देत तऽ शपथ ग्रहण अहाँ मैथिलीमे करब। बिल्कुल करब, बिल्कुल करब। मैथिली हमरा खूब नीक बाजऽ अबैए, लिखैओ अबैए। हँ, मिथिलाक्षर नहि अबैए लेकिन मैथिलीसँ नीक इंट्रेस्ट अछि आओर मैथिलीके किताब हम पढ़ितो छी, एखनो पढ़ै छी। पढ़ाइ लिखाइसँ जुड़ल छी, पढ़ाइ लिखाइ मे लगाव अछि। हमर पिताजी शिक्षक छलाह, रिटायर्ड छथि शिक्षक, तऽ पढ़ै लिखैपर हमरा सबके कोनो अथी नहि केलथि हँ, मने नीक पढ़ाइ लिखाइ, नीक शिक्षा हमरा सबके देने छथि। जी, बहुत बहुत धन्यवाद अहाँके मिथिला मिररसँ बातचीत करबाक लेल। जी, धन्यवाद अपनेके एहि सुदूर देहाती क्षेत्रमे आबिकऽ रिपोर्टिंग करैके लेल। तऽ ई ओना सुदूर देहातीमे जे कहलनि हेँ से एकटा जे नेता आओर पत्रकारवला बात होइ छै, ओना हमर ई घर अइ आओर ई गौरव हमरा सबके अइ जे जाहि जगहपर हमरा सब बैसल छी ओ बिहारके पहिल पंचायत छै या पहिल गाँव छै जतऽ प्रथम जे छै से बिहारके प्राइवेट यूनिवर्सिटी छै। आब एहि पंचायतमे एक नहि दू दू टा यूनिवर्सिटी छै आओर शायद ई गौरव जे छै से हमरे सबके भेटल अइ। जँ तांत्रिकी रूपसँ देखिए तऽ ई ओ धरती छै जतऽ सूर्यके पहिल स्तम्भन चातुश्चरण यज्ञसँ भेल छै। तऽ बाबा नरसिंहके ई गाँव छनि जे हमरा सब लगातार जे छै से हम एहि बातके जिक्र करैत रहै छी। तऽ तैँ ई माटि जे छै से बुद्धिजीवीके माटि छै। एहिठुनका एक एक आदमी जे छै चाहे ओ कोनो जातिके होइ, कोनो धर्मके होइ, जँ अहाँ हुनका सबसँ बात करब तऽ हुनकामे किछु मिठासे भेटत। ई एहिटा दुआरे नहि जे हमर गाँव या हमर पंचायत अइ, हमर पंचायतके हर जाति, हर धर्म या जे केओ गोटा भेटता से सहिष्णु भेटता, हुनकामे कमसँ कम असहिष्णुता जे छै से नहि भेटत। तऽ आइ अपना गाँवसँ अपने लोकनिसँ एतहिए विदा लेब आओर अन्तमे वएह चीज कहब, जँ जँ हम अपना गाँवके अगर देखा सकै छियै, स्वयंके अगर हम आलोचना कऽ सकै छी तऽ बकसि तऽ अहूँके नहि सकै छी। तऽ ताहि दुआरे पत्रकारिता जे धर्म छै, जँ बगलवला कुर्सीपर हमर पितोजी छथि तऽ ओ ततेक काल हमर पिता नहि छथि जतेक काल हमरा हाथमे माइक अइ। हम पत्रकार छी आओर ओ सवालके जवाब दैवला जे छै से एकटा जनप्रतिनिधि या एकटा ओहिसँ सम्बन्धित केओ व्यक्ति भऽ सकैत छथि। तऽ तैँ जँ किनको लगैत अछि जे हम किनकोपर जे छै से बहुत बेसी ज्यादती करै छी तऽ से नहि, ई हमर धर्म अइ। आओर कैमरा झूठ नहि बजै छै। हम कोनो लिखै नहि छी जे फल्लाँ आदमी ई कहलकै तऽ फल्लाँ भऽ गेलै। हम जिनकासँ बात करैत छी हुनका एकटा बात कहि कऽ बात करै छियनि जे अपना हृदयपर अहाँ जाहि धर्मके मानैत होइए ओहि धर्मके जे सबसँ पवित्र जे कोनो ग्रन्थ होइ, जे पोथी होइ, ताहिपर हाथ राखि कऽ अहाँ उएह बाजू जे अहाँके ओहिठाम भेल अइ, जतबे भेल अइ, नहि बनावटी, नहि कोनो मिझरवला गप। आजुक अङ्कमे एतबे। अगिला अङ्कमे फेर कोनो एहने जनप्रतिनिधि या होइवला जनप्रतिनिधि सब सङ्गे बैसब आओर हुनकर जे 5 सालके जे की केना सोच छनि ताहिपर बातचीत करब। जँ चैनलके अपने सब यूट्यूबपर देख रहल छी तऽ अधिकाधिक ओकरा सब्सक्राइब करी आओर जँ फेसबुकपर देख रहल छी तऽ लाइक आओर शेयर अवश्य कऽ दियै। अपने लोकनिसँ विदा लेब। जय मिथिला, जय हिन्द।